जनता कोनो मूर्ख तऽ नहि छै एहिठामके। आइ काल्हि सब कोनो जातिमे अहाँ चलि जाउ, किछु ने किछु पढ़ल लिखल जरूर छै। तऽ देख रहल अइ सब कि के की कऽ रहलैए। तऽ तैँ लऽ कऽ हमसब बदलाव नहि चाहै छी। ओना अपन अपन मत छै। मतदाताक मोनक बातक यात्रामे हमरा सब एखन केवटी विधानसभा पहुँच गेल छी। पाराडीह गाँव छी आओर ई लदारी पंचायतमे पड़ैत अछि आओर एतऽ किछु मतदाता सब एहि गाछक छाँवमे बैसल छथि आओर एतऽ एकटा बड़का टा चबूतरा यानी कि अहाँ कहि सकै छी जे शेड बनायल छै, जतऽ लोक बैस सकै छथि। अपन दुपहरियाके ताशो खेला रहल छथि दू गुटमे आओर एतऽ आओरो लोक सब बैस कऽ बातचीत कऽ रहल छथि। हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे वर्तमान विधायकके काज केहन छनि वा ई सब सरकारमे की बदलाव चाहि रहल छथिन या फेरसँ नीतीशे कुमारके चाहि रहल छथि। तऽ हमरा सब एहि बातचीतके संग एहि चीज सिलसिलाके आगू बढ़बै छी। अहाँके की नाम भेलै? गणेश यादव। तऽ एहि एहि महीनासँ जे छै से बिजली सेहो फ्री कऽ देने छथिन नीतीश कुमार 125 यूनिट, तकरा केना देखै छी? जी। की नीक केलखिन हँ कि खराब केलखिन? अखनी तऽ हमसब बुझै छियै कि जे नीके केलखिन हँ। अहाँ सबके जे एखन विधायक आगे चलि कऽ की करथिन से तऽ हुनकर अथी है। तऽ फेरसँ अहाँ सब नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बनेबनि कि बदलाव करबै? आब मानि लेली कि जे ई सब होइ है कि जे मनके बात, तऽ जहाँ हमसब तऽ नहि बुझै छियै, जहाँ 10 गोटा ढुलि गेल तहीमे ढुलि गेली। तऽ मतलब 10 गोटाके देखबनि तहन अहाँ मत अपन वोट देबै? मानि लेली जेना बाल है, बच्चा है, फन्ना है, जे हँ जे है से फन्नाके देबै हम, तऽ तहीमे हमहूँ दऽ दै छियै। जे घरके लोक सब कहथिन सएह करबै। राशन भेटै छै? जी, मिलै है। भेटै छै। अहाँ की, अहाँके की नाम छै? कनि इम्हर आबि जाउ। की नाम? अबीर यादव। तऽ की अहूँ हिनके सब जकाँ फेरसँ नीतीशे कुमार आ कि बदलाव देख? नहि, हमरा मन से तऽ बदलाव हुअके चाही। बदलावके रूपमे किनका देखै छी? हमरा तऽ ई की ना है के? प्रशांत किशोर की तेजस्वी यादव? हाँ, तेजस्वी यादव। तेजस्वी यादव किया? मतलब की लागै छै जे तेजस्वी यादव एथिन तऽ की हमरा ओ अच्छा लगै छै तऽ बस। अहाँके मतलब नीक? हाँ, हमरा अच्छा लगै छै बस। एकटा बात कहू जे नीतीश कुमार जखन बिजली फ्री केलखिन हँ 125 यूनिट, ताहिसँ लाभ भऽ रहल छै? देखियौ, सब अपना अपना रीजनमे जे है सब कुछ करै है, एहन बात नहि। सब अपना अथी दऽ रहै है, लोभ दे है, लालच दे है, लेकिन हमरा पर्सनल तेजस्वी यादव जी। देखियौ, अलग अलग मतदाता छथि आओर अलग अलग बात होइ छै। सब सब आओर गोटे छथि, हुनका सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? बिंदेश्वर यादव। की अहाँ बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीशे कुमार? नहि, हमसब तऽ बदलाव चाहै छियै जे हुअके चाही। अच्छा, की कारण छै, की सब कारण छै जे बदलाव चाहि रहल छी? आब जकर सरकार देखबै सही ओकरे ने हम अथी करबै सपोर्ट। तऽ मतलब अहाँ सब किनका बदलावमे ककरा देखै छियै? आँय? बदलावके चेहरामे किनका देख रहल? लालू यादव भेल, देखियौ। लालू यादव तऽ आब नहि बनथिन, तऽ हुनकर बेटा छथिन तेजस्वी। हँ, तऽ वएह है। हुनका देख रहल छियनि? हँ। पेंशन भेटै छै? हँ, मिले है। एहि महीनासँ 1100 भेट रहल छै? हँ, 1100 मिले है। तऽ एकरा केना देखै छियै जे नीतीश कुमार फ्री केलखिन हेँ या बढ़ेलखिन हेँ? तऽ आब एकरे अथी कयला पर नहि 1100 भेलैया, नहि तऽ 400 रुपैआ दै छलैया। अच्छा, मतलब तेजस्वी के पहिले तऽ इएह ने घोषणा केलकैया। हँ, ओही दुआरे कहलियै। हुनका कहलासँ तखन ओ भऽ गेलै। हँ। अहाँके की नाम भेलै? परमेश्वर मंडल। अहूँ हिनके वाला गप? हाँ, वएह बात है। अहाँ सबके राशन सब भेटै छै? और राशन भेटे है, पाइयो मिले है। की लागै छै जे तेजस्वी यादव एथिन तऽ की सब सुधार भऽ जेतै? गरीब के गुजर करेतै तेकरे देबै। हमरा से बुझू, गरीब के जे गुजर करा तेकरे देबै। नीतीश कुमार के सरकार में गुजर नहि भऽ रहल छै? आब अखरीसँ देखै छी, खाइ छी, पाइ मिलै है। आ गरीब की करत से नहि कहि सकै छी, ऊपरवाला करता। की नाम छै अहाँके? हमर नाम अइ वीरेंद्र। तऽ अहाँ सब की बदलाव देखै छियै एहि बेर सरकारमे या फेरसँ नीतीशे कुमारके सरकार बनी? देखू, हम बदलावके पक्षमे नहि छी। हमसब ऊपर देखै छियै, नीचा नहि। बात बुझलियै? ऊपर तटस्थ छै सरकार, ऊपरके बढ़िआँ छै तऽ नीचो काम अच्छे हेतै। ऊपर मतलब मोदीजीके देख रहल? जी जी जी। तऽ एतऽ तऽ आब नीतीश कुमार या फेर जे नेता प्रतिपक्ष ठाढ़ छथि या ठाढ़ अपना आपके दावेदारी देखा रहल छथि तेजस्वी यादव, वएह बनथिन। ठीक छै, मोदीजी छथिन, अहाँसभ मोदीजीके नाम पर पर बदलाव किया नहि देखऽ चाहै छी अहाँसभ? किया, काम तऽ कोनो गलत नहि भेलै, तैँ लऽ कऽ काम कोनो गलत नहि भेलै, तैँ लऽ कऽ बदलाव कब कयल जाइ छै? लूट खसोट दुनियादारी होइ जादे, ई होइ गुण्डागर्दी होइ, ताहिमे देखल जेतै। तऽ लोक तऽ कहि रहल छथि नेता प्रतिपक्ष जे लूट खसोट सेहो भऽ रहल छै आओर भ्रष्टाचारी सेहो बढ़ल छै, वोट चोरी तक भऽ रहल छै। वोट चोरी ओ राहुल गाँधीके सब अथी छै, नहि बुझलियै? हँ, ओहिमे राहुल गाँधी माहिर आदमी अइ। ओ कोन सोर्स छै तकरासँ पैसा लै छै, चाइनासँ सबसँ पैसा लऽ लऽ कऽ उल्टा सीधा बात करै छै, देशद्रोहीवला काज करै छै, तऽ की हेतै? जनता कोनो मूर्ख तऽ नहि छै एहिठामके। आइ काल्हि सब कोनो जातिमे अहाँ चलि जाउ, किछु ने किछु पढ़ल लिखल जरूर छै। तऽ देख रहल अइ सब कि के की कऽ रहलैए, तऽ तैँ लऽ कऽ हमसब बदलाव नहि चाहै छी। ओना अपन अपन मत छै। एतेक बड़का जे मुद्दा, ओ सब एतेक बड़का यात्रा केलखिन, वोट चोरी, तकरो अहाँ नहि मानि रहल छियै। तऽ ई जे नीतीश कुमार एखन 125 यूनिट बिजली फ्री केलखिन हेँ, तकरा बाद पेंशन सेहो बढ़ा देलखिन, सेहो नेता प्रतिपक्ष कहि रहल छथि जे हुनका कहलाके बाद भेलैए। ई सब देखियौ, जे ऊँचा तबकाके तकरा लेल नहि कोनो बात छै, गरीबके तऽ फायदा भेलै। 125 यूनिट बिजली भेलै, जे गरीब बूढ़ा बुजुर्गके 1100 रुपैआ पेंशन भेलै, ओकरा लेल कमसँ कम जे बेटा लत्ती अबै छलैए, किछु दिक्कत करै छलै चाय पानी या खर्चामे, तकरा लेल तऽ सुविधा छै। तऽ ई चीज समझैके बात छै, तऽ अपन समझदारी छै, हम तऽ इएह कहब। तऽ ई की चुनाव जीतऽ लए भेलैए या जनताके भलाई? जनताके भलाइके लेल ई बात तऽ तय छै। ई 1100 रुपैआ, 125 यूनिट बिजली जे लगभग हमरा बुझाय बहुतोके गरीबके, अहाँ पूछि लियौ ई बात कि सही छै नहि छै। हमरा तऽ मानि लिअ 125सँ ज्यादे हेतै तऽ हमरा पाइ अइ तऽ हम दै छी, लेकिन जे गरीब आदमी छै, जकरा दसो यूनिटके पाइ लगै छलै, ओकरा 125 यूनिट मिल रहलैए, तऽ ओकरा लेल फायदा छै कि नहि छै? अहाँ पत्रकार छी, हम अहीँसँ पूछि रहलहुँ ई बात। अपने पेंशनके उम्रमे छियै तऽ पेंशन भेट रहल छै? हम बिहार सरकारके कर्मचारी छलहुँ, रिटायर्ड छी। तहन तऽ कोनो बाते नहि छै पेंशनवला ओहिमे। जी जी जी। आओर किछु गोटे सब छथि, हुनको सबसँ बात करै छी। की नाम भेलै बाबा अहाँके? हमर नाम रामविलास पंडित। की पंडित जी, अहाँ बदलाव देख रहल छियै कि फेर नीतीश? हम ओहि सबमे नहि बाबू साहब, हुनका वोट लिए के हम एकटा वोट गिरबै छै, हम ओहि सबमे जानकार नहि छी। मुख्यमंत्री के रूप में किनका देखऽ चाहै छियै? अहाँ वोट कतऽ गिराबै छियै, की करबै? नीतीशेके वोट देबै, मोदी सरकारके, हमसब साफ खोलि कऽ कहै छी। से किया? ओ तऽ आब बूढ़ो भऽ गेलखिन हँ ने, तऽ दोसरोके मौका भेटबाक चाही। नहि, हम ओन्ने सब दिन हुनका, हमरा सब से फायदा भेल, हमसब दऽ रहल। मतलब एक तरफे अहाँ सब हुनके? हँ, हम आब की बोलू। अच्छा, अहाँके की नाम भेलै? मक्खन मंडल। मतलब अहाँ सब मोदीए के नाम पर वोट? मोदी के नाम देबै वोट। से किया? मोदी से एते लगाव किए छै? लगाव के नहीं, अभी अभी चले प्रधानमंत्री चले ला के फसल चला रहा, भारत के चला रहा, कम बात नहीं। कोन कोन काजसँ हुनकर एते प्रभावित छियै जे मोदी और नीतीश? नीतीश ओहिमे मिल गेलै, अच्छी बात है, लेकिन अभी चला रहा बीजेपी चला रहा, चला रहा ने अभी प्रधानमंत्री चले ला के फर्स्ट क्लास। बिहार राज्य में ककरो और मौका देबै? जेना तेजस्वी यादव कहि रहल छथिन, हमरा मौका देब तऽ हम बड्ड काज अभी अभी बैठ समय है तेजस्वी, अभी बैठ समय है तेजस्वी के, अभी चल एहि साल चलते वएह। मतलब एहि बेर अहाँ सब फेर नीतीशे कुमार के आनि रहल छी। देख सकै छियै जे कहि रहल छथि तऽ छोट छै। की कहै छलियै लालू लालू यादव? लालू यादव 15 बरस राज केलकै, की देलकै पब्लिक जनताके? ओ तऽ कहै छथिन जे दलित के बाजऽ के मुँहे हम देने छी। मुँह नहि देने छै, ओ सबके पब्लिकके ठकै छै। एकटा एकटा बात कहू बाबा, जे ओहि समयके डर एखनो किया छै मोनमे? जरूरी नहि छै कि ओ जे केलखिन सएह हुनकर बेटा करथिन, बदलावो तऽ भऽ सकै छै। आब बड काठ होइ छै, बेटा होइ छै तऽ बापसँ नहि बोलै छै आ बाप बेटासँ नहि बोलै छै, बहुतके देख लेलियै यऽ। मतलब नहि मानबै अहाँ? अलग अलग मतदाता, अलग अलग बात, आओर इएह छै एहि चीजके खूबसूरती, चुनावके खूबसूरती आओर मतदाता सबके मोनक बात। जखन हमरा सब जानऽ लए जमीन पर पहुँचै छी, जमीनी हकीकत जानै छी, तऽ इएह एकटा सुन्दर सन निस्सन सन चीज निकलि कऽ आबै छै जे हर मतदाताके अपन अपन मत छनि, नहि ओहिमे कोनो जबरदस्ती होइत छै, नहि केओ कऽ सकै छै। आइ काल्हि 2 सँ 4 सालके बच्चोके केओ जबरदस्ती नहि कऽ सकै छै, तऽ एते टाटा जे वृद्ध, एते टाटा जे लोक छथि, हुनका सबके जबरदस्ती कएलो केना जा सकै छै। तऽ चलै छी फेर कोनो आओर विधानसभामे, ओतुका मतदाताके जे मोनक बात छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। देखैत रहू मिथिला मिरर। धन्यवाद, नमस्कार।